बंदहु गुरुपद पदुम परागा, सुरुचि सुवास सरस अनुरागा। नमस्कार, जय सियाराम। सभगोटाके स्वागत करै छी अपना चैनलपर। आर एकटा कनिटाके सोनारके खिस्सा सुनबै छी जे सोनार तऽ केना सभके लूटै छै, ककरो नहि छोड़ै छै, ताहि बारेमे। तऽ एकटा सोनार छल हमरा ठाम, हमरा ओहिठाम। तऽ ओकरा एकटा बेटा एकटा बेटी रहै। तऽ बेटीके बिआह केलक तऽ ओ जमाए ओकर सोनारी काज नहि करै, कनि पढ़ल लिखल रहै, नीक नौकरी करै। तऽ आ बेटा आ बाप अपन दुनू सोनारी काज करए। तऽ ओकरा बेटीके घरवला किछु पाइ पठेलखिन। तऽ सोचलक कि जे आन सोनारसँ बनायब तऽ कलइ कऽ देत, केहन ने केहन देत से बाबू आ भैया दुनू गोटा तऽ उएह काज करै छथिन। तऽ नैहर जाइ आ ओतयसँ सोना बनबा कऽ लऽ आयब। कहलकै, गेल नैहर तऽ बैसल दोकानपर आ देलकै पाइ, सभ सोना गढ़ाए लगलै जे गढ़ाबयके रहै। तऽ तीनू गोटा बैसल। तऽ बापके भेलै कि जे कहीँ बहिनके सोचि कऽ ई भाय बेटा हमर नहि ओहिमेसँ काटतै। तऽ कहै छी कि जे अपना तो सब बराबर है, अपना तो सब बराबर है। तऽ बेटी तऽ नहि बुझलकै, बेटी बुझलकै जे बेटा बेटी सब बराबर छै, ताहि लए बाबू कहै छथिन। ओकर बेटा बुझि गेलै। कहलखिन कि जे राम तऽ कखने लङ्का लूटि लेलखिन, राम तऽ कखने लङ्का लूटि लेलखिन। तऽ बाप बुझि गेलै, बेटी तऽ नहि बुझलक। तऽ तेँ जे सोनार ककरो नहि होइ छै, तेँ कहावत छै सोना सोनारके आर शोभा संसारके। तऽ सोना फेर घुरि फिर कऽ सोनारेके पास जाइ छै, अन्ततः ओकरे भऽ जाइ छै। एकटा कनि नीक कथा अइ, नीक लागत तऽ सुनै जायब आ शेयर कमेन्ट जादेसँ जादे करबै आर हमर चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देबै। जय सियाराम।